आब कतऽ छियै हमसब बैसल? हम सब बैसल छी मचान के ऊपर। मचान के ऊपर? ई सबसँ बदमाश छै। तुम सबसे बदमाश है ना घर में? बेइज्जती करना जरूरी है। हैं? बेइज्जती करना जरूरी है। बदमाशी करना जरूरी है। बेइज्जती करना जरूरी। बेइज्जती करना जरूरी है। बेइज्जती कहाँ, बदमाशी है ना? नहीं। जेबै तऽ पिटाइयो लागत। अहाँ के ओतऽ लागत के? हाँ तऽ हमरा लागत तऽ अहूँके लागत ने। अहाँके हमरा हमर मम्मी से लागत, अहाँके अपन मम्मी से लागत। लग तक्ष के तो कोई मन नहीं, मम्मी है ना। तक्ष के नहीं मारि लगतै? नहीं, क्योंकि मुँह अहाँ कहलियै हमर मम्मी हमर भऽ गेलै, ई तऽ बचल नहि छै। की करै छियै अहाँ ये? तो ओकरा ठीक करै छियै? नहीं नहीं, ठीक कऽ दियौ, जेकर छै बिगड़बो करत कलम वाला ओकरबा। दौड़ दौड़ कऽ और आम गाछ के छू कऽ देखो तऽ कूदि कऽ खसि नहि पड़िहे खाली। चॉकलेट वाली बापी के घर छै। ई देखू नीला रंग के। आकर बाद आगू आओ। चलू चलू और दोसर घर जाइ छी। समस्त मिथिलावासी के अहाँके प्रणाम, अहाँ नहीं, अहाँ हमर प्रणाम, अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग में अहाँके स्वागत है। नहीं, समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा अहाँ सब गोटा के स्वागत करै छी अहाँके अपन पेज अपन चैनल अंचल ब्लॉग्स पर। अखन हमसब अहिना बौआ लए जाइ छी कलम, कलम आम गाछ लग। कतऽ जाइ छियै ये? आम गाछ। आम गाछ। इनकर मैथिली तंग छनि। मैथिली अबैया? नहीं पता। मैथिली बाजऽ अबैया? कनि हैं? कनि कनि अबै छै। चल चल चल। अभी भी ब्लॉग बना हुआ है। मैथिली बाज, मैथिली, हिंदी नहीं। कान उखाड़ि लेबो। ठीक छै। हाँ ठीक छै। अहाँके तऽ मैथिली अबैया? हमरा तऽ अबैया। दिल्ली वाला बच्चा सबके तऽ मैथिली नहि आबैत रहै छै। इनका नहि आबै छै। ई तऽ बुड़बके छथि। मैथिली अबैया कि नहि? नहीं पता। नहीं पता। चलू कथी पुछलियै ये? पोखर कते फीट का? पोखरि कते फीट के छै? अहाँ कै फीट के छियै? 2 इंच। 2 इंच के छै? 100। 3 फीट के हेतै। हाँ इम्हर आम सोहरल है। खतरनाक आम। माहिरा ओहि आम के अहाँ छू सकै छी? है तो आम छुअल नहीं। जाओ माही, नहीं जाओ, जंगल छै उम्हर, दोसर में चलू बिना जंगल में। ई आम के अहाँ छू कऽ देखाउ तऽ बुझाउ। छू कऽ देखाउ। कैसो पड़लै बेचारी। नहीं भेल माही? दे तू, तू जा, तू जा। मैं तो छू लूंगा, मैं तो छू। ओ तऽ छू लेतै, ओकर हाइट छै ई वाला के ओहो में नहीं हेतौ। दूर वाला लोग मुंबई। हाँ रांची। रांची कतऽ? ओ वाला तऽ छुए जेतै में। हौए हौए उम्हर ओ जोकर छै। किरमाड़ा। ई पैर में क्या चुभ रहा है? पैर में एक कलम में एबै तऽ चुभत ने। कलम ब्यूटी। ई पेड़ गेस करू कोन पेड़ छै? ओ वाला, ओ वाला। वाला। ना ई वाला। तक्ष गेस करू। ई हाँ ये यहाँ चेते। गेस करू, गेस करू, एकदम सही गेस होना चाहिए। कहू। पीपल का। नहीं। अमरूद। बक ढोलक। अमरूद तऽ हैया सामने छै। ओ ये ये मार्गो, मार्गो साबुन एकटा आबै छलैया। काजू का। मार्गो साबुन। हाँ सबसे तीता पे कौन सा पत्ता होता है पेड़ में? नीम का। हाँ हाँ ये नीम का ही पेड़ है। अच्छा। नीम के गाछ ही। ये नीम तो अच्छा लगता है खाने में। हाँ, नीम अच्छा लगे छौ खाबे? नीम का पत्ता अच्छा। ए, जोकर। हाँ नीम बोल रहा हूँ, सॉरी, उसका कड़ी पत्ता। ब्लॉग बनाए टेंशन में काहे है तुम? टेंशन में छी अहाँ ये? हैं? टेंशन में बुझा रहल छी। ई की है सरदार जी वाला जूड़ा है? सबसे बदमाश छै पूरा घर में। ये हमने बनाया था। एकेटा बेटी छै ने तऽ सबसे बदमाश। ये हमने वो बनाया था नितिन चाचा जी में। हाँ एही में पार्टी पिकनिक वाला जगह छै सब। पूरा कोई रहता है। खसबै तऽ 4टा भऽ जेबै। अहाँ तोरा खसेबै। हाँ अहाँ तोरा खसेबै। खतरनाक आम। माहिरा, माहिरा। माहिरा परेशान भऽ गेलै। गाल खींचने से कौन गिरता है? जान में तो डरती है। नहीं जान का नहीं खसले है। यहाँ सही व्यू आ रहा है। कथी? एक नंबर व्यू। व्यू सब ठाम बढ़िया है। व्यू सब ठाम नीक अबै छै। पूरा गाँव ही अपना। ई अपन अपन सबके घर कते दूर तक पहुँच जाइ छै। ओतऽसँ ओतऽ तक छै टावर तक घरे घर भऽ जाइ छै। पूरा अपना। ई सब सब बंद है अखन। इधर हाउस। House house. माहिरा ताला के छुकाओ तहन बुझब। देखना गेलै छुए लए। आवाज दियौ तऽ के अंदर में नहि छै कोइ? नहि कोइ छथिने नहि बाबा सब। चलू यौ, आम के मचान पर कोई है कि नहीं? आम के मचान बुझल है अहाँके माहिरा? मचान मतलब होता है तख्ता पे। नहि, मचान होबै छै, देखियौ देखबै छै। ऐसे पेड़। पेड़ नहि, आम के सीजन में आम के पेड़ के नीचा में लोग बैसै लए बनबै छै। वएह देखियौ, चलू देखबै छै। तार तार हो गया, वहाँ पे चलना पड़ेगा। कहाँ तार कहाँ छै एम्हर? पूरा पूरा तार। नहि नहि, तऽ ओतहिसँ बाहरेसँ रही देख लेबै। अंदर आब फेर ओहि कातसँ गेट खोलि कऽ के सीमा में और बाएं से आम तोड़ने। आम तोड़ा आयल रहियै? अखनो तऽ आम अछि। एहिबेर ई आम छोटकी छोटकी छै। इस पेड़ से तोड़। देखियौ मचान कोन छै, बताउ तऽ। मचान। हौए छै मचान, हौए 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 हौए। ये वाला। नहि, हौए नीचामे बैसै वाला। ई ई ई भेलै मचान। ओ हौए। इस पे बैठते हैं। हँ, ओही पर बैसै छै आमके सीजनमे। बैठे हैं। केना बैसबै, जेबै केना ओहिमे? ओहि दने जाय पड़त, हौए छै रास्ता। बनैया? हाँ की। बनैया? हाँ। आ यहाँ कैमरामैन बनल छियै? हाँ। आँय? हाँ। तऽ कहियौ ने, अहूँ मैथिलीमे बजियौ किछो किछो, तहन ने लोक बुझत। की बोलू? की बोलू ने, की बजबै? की बाजू? ई छै पेड़ हुए दुनिया के। हँ, आओर की छै? ई छै मचान। मचान की छै? उम्हर देखियौ ने कैमरा उम्हर। सफेद पेड़। सफेद पेड़ कहाँ छै? उधर देखो ना। हँ, जाकऽ लग से देखेबै ने। चलू, वहाँ के सफेद पेड़ दिखेबै। कैमरा तो तुम्हारा स्टेबल है नहीं। अरे कैमरे पे हाथ मत रखो भाई। हँ, सफेद पेड़ देखियौ ओतै। ई छै सफेद पेड़ सब, आ तार लागल छै। ई छै झोपड़पट्टी। ओहि छै झोपड़पट्टी। की कहै छियै, कहू। हेलो मिथिलांचल लोग। नहि, समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम बोलो। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। समस्त मिथिलावासी के प्रणाम। हम प्रणव झा। हम प्रणव माहिर झा। हँ, स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। अपन पेज अपन चैनल अपन माहिर माहिरा ब्लॉग्स पर। अखन कतऽ जाइ छियै अहाँ? मचान? मचान पर जाइ। मचान पर जाइ छियै। चलू माहिरा, की भेल? हाथ कटा गेल? कहाँ देखाउ? हैया देखियौ, हाथ कटेलै। देखियौ, रुक रुक रुक, हैया हैया कटेलै। किया कटेल? केना कटायल? केना कटायल? भूत खा लिया। भूत ने, घास के घिचलियै तैं कटायल, खर के। तऽ घास के नहि घिचियौ, घास में धार रहै छै। ई वाला घास के घिचलखिन हेँ खर के, तऽ कटेल हँ। मजा आयल? हैं? हँ, चलू। की मजा आयल? खूब मोन लागल? ठीक भेल। आओर हाथ कटायल से बढ़िएँ भेल। बदमाशी ना घिचियौ ने, कनि आओर घिचियौ ने, घिचियौ, हिम्मत अइ तऽ। ओ वाला नहि, ओ वाला नहि, ओ वाला खींची ने, ओ वाला। क्या? ऐसा नहि कटाइ छै। ओ वाला खींची ने, ओ वाला, ओहिसँ कटेतौ। चल, मलहम पट्टी बादमे करिहे, चल। नरम पट्टी का है। की होता? मलहम पट्टी बादमे करती ने। सही है। उई, इससे ऑरेंज ऑरेंज का निकल रहा है। ऑरेंज ऑरेंज मेहंदी छै, निकलै नहि छै किछु। दौड़ दौड़ कऽ और आम गाछके छू कऽ देखो तऽ। कूदि कऽ खसि नहि पड़िहे खाली। कहाँ कूदि कऽ छुलही? कहाँ भागे गेली? हवा बढ़िया चल रही है। छू कऽ देखो। चल, आब मचान पर। कतऽ जायके छै? मकान। मकान नहि, मचान। मचान। बा, ग्रिल के हालत खराब हो गेल छै नहि हो तक आम के आँय? पूरा जंग, ये देखो यहाँ पेड़ वेड़ उग- हँ, गाछे पर रखा गेल छै तऽ की हेतै? ग्रिल टेढ़ भऽ गेलै। एकटा आम छै, ढेपा लगा तोड़ि देबही तऽ बुझि जेबू। कौन है? हौआ देखियौ, हौआ सामने, हैया सामने। हाँ, वो वाला। हँ, तोड़ि कऽ देखो तऽ बुझबू। ई तोरा टास्क दे, हँ, ई टास्क देल गेल बा, तोड़ि कऽ देखो, दौड़ कऽ देखाओ। डरू। पत्थर लिअ आ तोड़ि कऽ। उनका नहि मारि देबनि खाली। हँ, उनका जाय दियौन। एतऽसँ मारू, एतऽसँ जे खेतमे जेतै। हे ए, ढहले कहीं के। कहाँ टूटलो? मचान जा रहे हैं हम लोग अभी। मचान कतऽ जाइ छियै? मचान, मचान। मचान के रास्ता कहाँ छै? मचान का रास्ता ये दिख रहा है आप लोगों को। कहाँ छै? ये रहा। हैया है इधर। मैथिलीमे कहियो, कहियो, रास्ता हैया छै। हैया छै। कैमरा पर हाथ रखने छी तऽ केना देखेतै? कैमरा पर हाथ रखो। हँ। हम सब जाइ छी मचान पे। मचान के रास्ता ई छै। कहाँ छै ई? ई पूरा मचान के रास्ता छै। मचान के रास्ता छै। जा। मचान कहाँ छै से बतेबै ने। मचान ओतऽ अहाँ सबके दिखाई छै। आ प्रणव काका जी, हटो। कहाँ छै मचान? ई छै मचान जेकरा पर हम सब बैसै लए जाइ छी। हँ, आओ। चलू मचान पर अहाँ सबके दिखेगो। इएह छै मचान। आ ई की छै ई? ई छै डंडा। लोक के पीटै लए। हाँ। हैं, आब कहियौ कथी छै? ये सब है, ये मचान है और ये मैथिली मे। और ई छै ताक्ष, ई छै प्रणव काका। आ ई छै मचान। और ई छै पटिया। पटिया। आब कतऽ छियै हम सब बैसल? हम सब बैसल छी मचान के ऊपर। मचान के ऊपर। हाँ। क्यों तक्ष? ई जते सज्जन छै ततबे बदमाश छै। दुनू भाय बहिन में ई सबसँ बदमाश छै। तुम सबसे बदमाश है ना घर में? बेइज्जती करना जरूरी है। हैं? बेइज्जती करना जरूरी है। बदमाशी करना जरूरी है। बेइज्जती करना जरूरी। बेइज्जती करना जरूरी है। बेइज्जती कहाँ, बदमाश छियै ने अहाँ? नहीं। कहियो हँ छियै तऽ किया नहि कहै छियै हँ? हाँ, छियै। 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 आब चलबै घर? ना। तऽ डैडी 24 घंटा बैठे हैं। 24 घंटा एते बैसल रहबै? पूरा। मम्मी जे 24 घंटा नहि जेबै तऽ पिटाइयो लागत। अहाँके ओतऽ लागत के? हँ, तऽ हमरा लागत, अहूँके लागत ने। अहाँके हमरा हमर मम्मीसँ लागत, अहाँके अपन मम्मीसँ लागत। पर लग तक्ष के तो कोई मन नहीं, मम्मी है ना। तक्षके नहि मारि लगतनि? नहीं, क्योंकि मुँह अहाँ कहलियै हमर मम्मी हमर भऽ गेलै, ई तऽ बच्चा ले नहि छै। ई ई तहन मारि नहि खेता, ई बचि गेला। हम दुनू गोटा मारि ई खायब। मार खेतै बस। ई घरमे सबसँ छोट छै, सबसँ बदमाश छै। ई सब जे हम सबके काकाजी और इनके पूरा दिन पसीना बहै छै। पूरा दिन पसीना बह, गर्मी लागै छै तऽ पसीना नहि बहतै? नहीं, ई छै तक्ष झा जॉन। हँ। तक्ष झा जॉन, तक्ष झा हूँ मैं। और ई प्रणव चंद झा जॉन। कुछ भी। प्रणव झा। और हम छी माहिरा झा जॉन। एहि डंटा, एहि डंटासँ अहाँके लागत आब पिटाइ। ठीक छै। खेबै ने डंटासँ? कए डंटा खेबै? 15। हैं? 15। शुरू करू। चलू, आब घर जेबै? ना। हैं? नहि। एते रहबी बैसल? ढहलेल, चल ने घर। ना। की करै छियै अहाँ ये? ओकरा ठीक करै छियै? नहि नहि, ठीक कऽ दियौ। जेकर छै बिगड़बो करत कलम वाला, ओकरबा ठीक कऽ दियौ। देखियौ, तक पटिया जे आम ओगरै छथिन हुनकर छनि। चलू। डंटा राखि ने दही है, डंटा राख। रुको, एक एक। दे दो, बाहुबली मत बनो। डंटा राख। बाहुबली, बाहुबली। कथी करै छी डंटा से तू? सामने यहाँ सबके देखल हेतै। कहाँ आयल कैमरा में? देखियौ, कैमरा में नहीं एलै। हाँ, आबऽ बढ़िया। ई छै 20 स्पीड के बोर्ड। ई अहाँ सबके दिखल हेतै, 20 स्पीड बोर्ड, लाल रंग के और सफेद और काला। एतऽ क्रिसमस बने ताकि ई रंग भर जाए। चलू, आब कतऽ जेबै? अब हम सब जेबै गुरु बाबा के घर। एडिटिंग करे में हालत खराब हो गेल। गुरु बाबा मेरे हुए ना, गुरु मेरे बने थे उपनयन में, तुम्हारे कोई ना बने। सबक गुरु बाबा बने। ई छै एतऽ के बहुत सुंदर गेट। ई छै ओ, ओ छै और ई छै झोपड़पट्टी गेट। आपस में घर की मर्जी। और एतऽ से हम सब जाइ छी घर। ई छै चॉकलेट वाली बाबी के घर। चॉकलेट वाली भाभी के घर छौ ई? हाँ। हाँ, आ सबके घर देखबै जाइ। चॉकलेट वाली भाभी के घर छै। हाँ। ई देखू, नीला रंग के। आ एकर बाद आगू आउ। चलू चलू, और दोसर घर जाइ छी। हाँ। चलू जल्दी जल्दी, और अहाँ सब चलू, रुकू मत। ठीक, बढ़िया ब्लॉगर छै। ये एक और, चॉकलेट वाली भाभी के दरवाजा। ई केकर छै? ई छै चॉकलेट वाली भाभी के दरवाजा। आ ई ई ई छै पेड़ के घर। भुवन बाबा के, भुवन बाबा के घर। भुवन भुवन बाबा के घर। आओ ने, एखन बहुते घर छै बसल, आओ। तेज तेज चलो थोड़ा। ई छै वापस साइकिल आ रहा है साइड। ई छै वापस से भुवन बाबा के घर छै। ई छै पिसी माँ के काजी के घर। और आगू। चलू चलू। ई वापस से एकटा सफेद बिल्डिंग छै, ओ ई छै बाबा के घर, जते ट्रैक्टरो छै। तते कैमरा पर हाथ देने छी। इहो छै उनकर उनकर गाजी पिसी माँ के घर, उनकर गाड़ी। घर में छै ने जे आदमी कंफ्यूज भऽ जेतै। ई छै अपन सबके फेवरेट पोखर। ओ बड़का बाबा के घर सेहो देखा दे। ई छै बड़का बाबा के घर, आगे कनी पास से दिखै छै। ई छै कन बाबा के घर। भागो मत, भागो मत, चावल। ई छै अपन घर।